चलि एलै के बुढ़िया बुढ़िया कतऽ गेल छ? ओंडे गेल छथि अथी दूरा दिशा। दूरा दिशा? हँ। बाप रे बाप, की कहिया तोरा बारेमे तऽ जे छै ने ओकरा लए फदर फदर ओकरा लए हमरा तऽ जखन देखै छै तखन जे छै तोरे बारेमे खाली कहैत रहै छै। के कहैत रहै छै हमरा बारेमे? कहैत रहै छै हमर पुतोह कामे नहि करै छै, कोनोसँ आबै छै तऽ नीक गपे नहि कहै छै, हरदम ऐठले फाटले बोली बजैत रहै छै, एकटा मोबाइल लए कऽ हरदम हल्ला हल्ला करने घुरै छै। आ किछो हमर साउस? हँ, आरो तोहर तऽ हमरे टाला नहि सौंसे टोल छीट देलक तोरा बदखोही करै छ। हमरा नहि विश्वास होइ छै तऽ। बारे तेरे, विश्वास नहि छै तकर मतलब हम झूठे कहि लेलियै? हमरा कथी लड़ू भेटतै? अखनियो कहलका हमरा जे पुतोह हमरा नहि मानै छै, खाइयो लए मांगलहुँ तऽ कहलक हमरा छुट्टिए नहि छै, करि कऽ खा ले। हरेक चीजके तोहर वक्त खोइए कोनो काम नीक नहि कहै छलै, कुछो नहि लुरि नहि छै। तऽ हमर साउस तऽ कते नीक हमरा से बतियाइत रहै है, हर काम में हमर साउस हाथ बटा दे है, तऽ केना एकरा लए बतखोइ करे गेलै हैं? अरे तेरी वाला मत, हम झूठ कहबा? हिनकर बात अगर सत्य है तऽ आबऽ दो हमर साउस के, हम पूछै छी। कनिया, चाय ताय कनि बनाबऽ न। बुढ़बा आबिते मात्र एते टेंशन वाला बात सुना कनि देलकै कि बैठैयो वाला लाबऽ। दिमाग ने हमर गरम हो गेल। एकरा चायो बना के खाना दी। की कहबा? बैठथिन बाबू पीढ़िया पर। तोहर बुढ़िया कहै छलै जे ओकर भाय बाप किछुओ नहि देलकै, एकटा फुटलाहा लोटो टा नहि, ठकि ठुकि कऽ बियाह करा देलकै। कहै छलै ई देबै ओ देबै, आ कुछो नहि देलकै, चिन्हा बर्तन देलक, बुझल ने? साँचे बात सब बाजल है। आरो तऽ हम झूठ कहबा? पहिने बुढ़िया के आबऽ दै छी तब देखबै छी हम। कपार हमरा नहिरा के बुराइ ए? जाइए भरि टोला पड़ोसा करऽ लागि। तोहर बाप दादा के सबके खिधांस करै छल, कहले ओकर बाप एना छै, ओकर दादा ओना छै, भाय एना छै, नहि नीक छै, कोन जरहा घरमे बियाह करि देलियै, से सब कहि हमर नसीब फूटल छलै जे। और ओरिजिनल गप तऽ कहबो नहि केलियै, कहबऽ तऽ देहमे आगि लागि जेतऽ। कथी न? कनि चाय बनाबऽ, माथ दुखाइए, तब कहबऽ। अच्छा हेतै, हम चाय बना कऽ लबै छी। ले बनाबऽ जल्दी। बाप रे, कहीं जे ई बड़ी- बात कहीं सच नहीं निकललै ना तब एकरा देख छी, एकरा बात पर हमरा डाउटे जाइए। खैर बुढ़िया बाजल होती है ना बात, बुढ़िया के छुछुनराही के जे बाजे के आदत से जेतै। आबऽ दै छी अखन एकरा, हम चाय बना कऽ पहिने पिया दै छी, सब पेट के बात एकरा से लेबै। आहा, तखन से चाय नहि पीलियै, कपार कते दुखाइ छै। ओतो ओहो छोड़ि पारै छलै, सेहो छोड़ि। ओ रामचरितर काका। हँ हँ। कोने कोने? अहिना। कहिया एलियै बा? कखनी एलियै? अखन ले छोड़ दे कनिया, नहि पीबऽ चाय ताय, जाइ छियै हम। जा, जा। बनबै चाय पी ले ना। हँ, की हाल? तऽ चाय पी नहि लियै। चाय बनबै। नहीं नहीं, पी ले पी ले। पी नहि बैठू ने, लियै। चाय पी आ लिअ सुनथिन ने। ना, आब जब चाय नहि पीथिन तऽ एकटा काम जे छै कनि क्लियर कऽ देतै जे आगि लगेलखिन हमरा घर मे। हँ। कोन ककरा घर मे आगि लगला? ओ आगि के कनि क्लियर कऽ देतै कथी कि ओ भेलै? बात सत्य छै या झूठ छै। दूध के दूध पानी के पानी या होय के चाही। की भेलै? की भेलै गे? क्या ने गेलियै? की भेलै या अहाँके माय की कहैया बा पता या? की? जे एकर भाई धो छै, एकर बाप धो छै, एगो फूटल लोटा अरे दे रामलाल देलकै। कहियो ई गप सब छै हम टोल पर बजे वाला ओकर से कहै लोग छलै कथू के लुरि ढंग नहीं देखी तऽ के चुल्ही कहै बना छलै ई बात? के कहल? ओतना ही नहीं कहै छलै तोर बाप मतर के खूम से गार अरे पड़े। बाबू गो बाबू, ई कहै छला? के कहलकै ई बात अहाँके? ऐ, से नहि कहै छल, से कहलियै? ई कहलखिन ऐ, कहै छल ओकर एगो बाबू ई जे छै सौंसे से गाम जवान आगि छै, लगबै बहुत छै, ई बढ़िआँ आगि लगबै छै सौंसे फोन गाम। करने रहै ई अबै से नहि एलै, से कहलियै? हे, जिंदगी भर जिंदगी भर ये झगड़ा लगबैत लगबैत तोहर दिन गेलै। लोग मोटाइ छै आ तोहर देह जे छै। झूठ बजा बजा सुखौनी ले गेलो, टटौनी ले गेलो। हँ, धनी। हम से नहि कहलियै। घर आबै छी तू। के बाजलै? ऐ, हम कभी झूठ खेत बोलबै? दिसन जाइ छलियै तऽ कहलियै ये देख माये। ले। हँसि हँसि कऽ बजै छै। ई झगड़ा खेत दिसन जाइ छली तऽ खेत दिसन चलि झगड़ा जाइ लगबै छली। आबै छलै। पटना आबै छै लोक कथी करे लोक घर फोड़े ला। ऐ, घर फोड़े लए एलियै, नीके बात कह, से हम नहि कनिया, ई कहलियै। बात सब छै हम जिंदगी में बजे आ वाला? यार देख ने केना मुंह पलट लेलकै, बोलो हमरा बाजलै बने। ऐ, देख केना अच्छा, से बात हम तोरा कहलियै। आइ गेल हमरा ना। बजर खसुआ नहीं तऽ तोहर पुतोह झूठ बात चर्चा ए, लोग के घर परिवार में शांति छै, लक्ष्मी के आवागमन छै, शांत छै, तऽ तू एहिना केना आबै जाति करे लोग के घर परिवार फूट गेल। कहल ये जो बड़ नीक एगो छै तोहर कोकबा साउस। अंगना में पीटैत रहे ओकरो हे, अपन सब चीज सम्हार। जा, जो एहिना के समाज के ई सब अथी छै, कैंसर दस रोग। दिना झगड़ा लगल, 10 दिना चाय पीला सबके अंगना अंगना में ई लबरा भए गेल छै। तेहन के धुसलकै ओकरा अंगना में ओकर बेटा, आ फेर आइ अपना अंगना हाँ, ये चलि गेलै। देखर बात, हाँ, पतिया केना गेली? पतियतियै के तऽ हम माँ से झगड़ा करते, माँ के डायरेक्ट पूछलियै ना। कतखने हमरा ई मारतियै ने? हम अथी कैलियै। हाँ? अखन नहि बुझा लगतियै, उन्नैस ने पकड़ैतियै तऽ मारतियै ने हमरा। एहन एहन आदमी समाज में जे छै, समाज के गंदा कए देने छै। एक दोसर के खुशी देखै ले नहि चाहै छै, दोसर के खुशी देखै छै तऽ जरि जरि मरै छै। केना ने गेलियै टिक आइ दिन से जे हमरा घर तू एलिया, दुआरि पर पैर देलही, मार टांग तोड़ि देबो। घर करा देबो जर खसुआ बुढ़वा। लबरा नहि तऽ। ये माँ, आ कहीं जे हमरा जगह पर दोसर रहती तऽ नहि बुझे बुझे वाला। इहो केहन छै, एकरा बैठ के चाय पीबै छलै ई चाय। आ ये गैया के ससुर छलो उ, लबरा झगड़ लगौ ना, आगि लगौ ना। कहै छलै चाय तऽ कथी करी? चाय ओकरा तऽ हम दुआरि पर ने चपऽ देबै कहि। रो हमरा देखा दे, देखा। देखी तऽ जो तऽ मुझे दिहाइ कचरा दू खाइ झाड़ के। पड़ लगा। बुढ़वा कहे के बजर खसुआ टुनकी वाला, तोरा हम चाय पीती मुरी मचरा, तोरा तो हम ककरो गरम बात पानी आइ में दिन से नून सुनबे धऽ कऽ नहि छै। आ तब पिया देते ताकि पानी पीते पीते पेट फूल के मर जेते टुनकी वाला बुढ़वा। बुझला गाम घर के हाँ, भाँ ककरो गप सुनै वाला नहि छै। आइ दिन से हम ये बजे पूछ ले। भागले जा रहल छै। उ तऽ झूठ बात बाजि आगि लगल के तऽ उड़ले जेतै ना। छोड़ दे, चल। हमरो बारे में कोई कुछो कहैत रहे? नहि, तोरा बारे में नहि किछो कहै छै। लेकिन तोरा बारे में केना भर कहबै छल जे ये साँच साँच होइ छै, झूठ झूठ होइ छै। ताहि दुआरे अपना दृढ़ विश्वास मन में रखने रहू आ जिंदगी में जे छै से भगवान के नाम लिअ करू खोकी में। हाँ, कहियो अपना आरके तऽ भेबे नहि केलै लड़ाइ झगड़ा, तऽ लोक की बात आ झूठो कोइ लगबै लए भीड़ जेतै, ई बात नहि अरे बतिया। गे, छोड़ दे। अरे गुंडा नहीं है बर के मार। जा जा, गुंडा उसना के चाय के रख दो का चाय पिए ले दै छलै, उहे लाग लगाउन का। मुरी मचरा बुढ़वा के केहन खाए के लगा देलकी है टुनकी वाला कहे के तोरा बज्जर खस, तू ओहि जन्म में चुगला में जन्म भऽ के अयबो कोर फुट्टा।